बनाइए। घरमे कोइ कतहु नहि, भैयो विदेश, हमहूँ अकेले, भौजियोके अकेला पर आ हमरो बेचैनी सताबैत रहै। ताहि दुआरे आइ जी भरि कऽ जाइ छी, मुलाकात हेतै, बहुते बात हेतै, ताहिके लऽ कऽ जाइ छी घरेमे बतिएबै। भौजी, ए भौजी, बाप रे। भौजी, उठू ना। की अकेलापन के अहाँ मजा बिछौन पर सुति कऽ लऽ रहल छी माथे? ये हमरा नींद लगे छै, नहीं करू ना मना। ओना नींद के बात नहीं करू ना, हमरा तऽ बहुते कुछ लागि रहल यऽ। अहाँके नींद लागि? आब की कहू, ई बात सुनू ने, उठियौ। ए ओना नहि करू ना, सुत दियौ नि। कथी लए ओना ओना करै छी अहाँ, से कहू तऽ। हमरा तऽ अहाँके देख कऽ जाउ ने कनि कलामे आउ। मन हमरा चाहि रहल मारा न करियौ। अहाँके तऽ ओहिने रहैए मन, बुझलियै ने? जाउ ने कनि कलामी आउ। कथी को निकाल लेबै आब हम? दिअ कखन ने। आबू? ई एहन समय आ एहन मौका कखन तो मिल सकैए? घरसँ घर दुआर सुनसान, अहाँके सुनसान, तऽ एहन से बेसी बड़का घड़ी आबि सकै कखन तो? नहि, हमरा नींद लागै छै। नींद लागैए? नींद लागै तऽ सब नींद हम छोड़ा दै छी अहाँके। अहाँके ना नींद छोड़ाबै? छोड़बै लए हमरा लग जड़ी यऽ। कथी दबाइ के यऽ। जड़ी? भौजी, मरचाइ खा गेल छियै? मरचा नहि यै, अहाँके देख कऽ तऽ हमरा करू करू लगैए। कथी लए लगैए करू? कहू ने, कथी लए करू? कनि आँखि तकलू डर। हमरा नींद लागै छै यार, नहि बजाउ ने बेसी। बाजू ने, ओ केना केना करै छै अहाँ? अलगे बात करू ने हमरासँ। तऽ चलि जाउ। हमरा तऽ ऑलरेडी नींद लागल छै। कते खेना राति फक ओना ओना कऽ देला करै छै से कऽ दऽ। अथी कऽ देलियै अहाँके, से ओना अहाँ करै छी आँय? सुतो नहि दै छै हमरा। एक भैया विदेशमे, अकेले बेचैनी के मजा बिछाओन पर सुति सुति कऽ रह रहल तऽ छी। कथी आ करी? हम जे आबै छी अहाँ लग रिलैक्स करै लए, भौजी, अहाँके कुछो फीलिंग नहि भऽ रहल यऽ? की कहब, फील तऽ तते होइ छै ने, बात करू, सब फीलिंग होइ चौकी पे, सब अथिये पर जाइ छै, पलंगे पे। देखै नहि छियै? साक्षात हम पूरे अहीं लागै छी। ओतऽ भैया भिलोर मुँह वाला विदेशमे अछि। बुझलियै? ताहिके लऽ कऽ अपना सब एकरो देहके इंटरेस्ट नहि बुझाइया? बुझाइ छै कि बहुते इंटरेस्ट बुझाइ छै, बुझलियै ने? लेकिन की करब, डर लागै छै ने, नहि करि सकै छियै ने, ताहि दुआरे। डर लगेला से हेतै? हँ यौ, लागै छै ने डर, बहुते लाग। नहि लगतै तऽ केना आब हक चाही? कथी हक चाही? हल्का फन फन। कथी फन फन? फन फन नहि तऽ हम जानिते नहि छी सब। बुझै छी किछु। अनपढ़ थोड़ी ने छै। पढ़ल छी तकर मतलब कि हम थोड़िए ने डबल मीनिंग वाला बात करै छी अहाँ। डबल बुझबे ने मीनिंग करै वाला छी। बात हम नहि कऽ रहल छी। तब कथी वाला बात करै छी? हमरा से हटि कऽ कनि बैठू ने ये। लिअ। हँ। आब भेल? हँ, आब बोलू। करियै हल्का इंटरटेनमेंट जे भऽ जेतै बहुत बढ़िआँ हेतै। तऽ अखनी हमर बुढ़बा नहि देखलक आबैत अहाँके? नहि, कोइ नहि है। अङ्गनामे सब कोइ चौरी नहि चाचर है? में अस्त व्यस्त है, बुझलियै? खेती ए। पाती के सीजन छै। आ सब अहाँके घर सुन ना। तऽ ठीक छै ने, चलू ने तऽ अपना आर जाइ छी, तऽ घुमि कऽ आबै छी बाजार से, लहान से जेबै। बाजार घुमै लए जेबै? नहि जेबै? हम तऽ की सोच के एलियै अहाँके जे बाजार घुमै। देखो ने, हमरा ने सब चीज सटि गेल छै, शैम्पू तैम्पू कुछो नहि छै। अहाँके हम सब कुछ आनि देब। अहाँ आनि देबै? अहाँके चाँद तारा हरेक चीज हम तोड़ि कऽ आनि देब अहाँ लए। तऽ आनि दिअ ने तऽ। आनि देब ने तऽ। हम तऽ कहै छी एक रति अपना सबके चितपट भऽ जेतियै तऽ गजब भऽ। ए चितपट्टे भऽ जेतियै। हमर बुढ़बा एते कतौसँ खेत गेल हेतै, एते तऽ हमरा काटिए देतै। 50 के भऽ रहल। नहि करू ने ये, नहि करू ने ये। एते जोरसँ नहि बजू ने अहाँ। हे बक, हटाउ। हमर बुढ़बा आते तऽ ओला हमरा एक से गारि पड़तै, बुझलियै ने? नाटक करैत रहै छै अहाँ। नाटक हम नहि करै छी यौ। अहाँ तऽ आधा में जाके बुझैत रहै छी करे जामे तेना। हाँ तऽ जाउ तऽ तेना जाउ, कऽ रहल छी। हमर बुढ़बा एते घर में मारि के फेंक देत हमरा, जाउ ओ घर नहि से। फेकतै बुढ़बा, बुढ़बा के एकटा आँखि चंडाल ले। हाँ, आँखि आँखि कनिया छै। देखलियै हमर बुढ़बा एलै, जाउ ने, भागू ने, भागू कनिया। ने, भागू ने। हाँ बाबू बोलथिन, कथी भेलनि? आ खाय ला नहि भेल छौ बेरहटिया? हाँ भए गेल छै। भए गेल छै तऽ छुटले रहबह कि घरो खोलबह? जा ने बाड़ी से कनि हाथ ताथ धोके आबै तब घर खोलि दै छी। केकरा संगे बात करै छह घर? फोन में बोलै छलियै। फोन में छौड़ा खसिए तऽ केकरा संगे बात करै छै? विदेश में बात करै छलियै। विदेश में के छलै फोन कयने? हमर भैया छलै। भैया कयने रे, भरि भरि दिन सुतल रहै, अब माल जाल भुखले एला मरे है के। अच्छा घर ठीक। खोला, घर खोला गेल सब के तऽ गेल। जाइ छै, फोन करै छै, जाइत ने हाथ धोके आबै नहीं। करैत रहै, अब कोनो काम काज नहि करैया, भरि भरि दिन सुतल रहै। अब ठीक छै, लाला, जल्दी खा। फेर फोन चलि एलै मोबाइल में, दिमाग खराब कर दन छै बुढ़बा। जाइत ने हाथ धोके आबत ने हम तब लाला खाना ठीक परसै से छी। लाय अबै छियै ला।